गे दाइ गे दाइ, अखन तक काज पर से मर्दाबो नहि एलै। आँय, कहलियै सबेर सकाल अयतै तऽ की बनेतियै नहि बनेतियै से नहि, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। आ काल्हि से छै जन्माष्टमी, जाइ छी बमेपुर वाली दियादनी नाम कनि पूछै छियै, किया तऽ जन्माष्टमीमे सहबै की केना हेतै से पूछि लेबै, तकर बाद ने बुझल सुझल रहत तब ने। ये दियादनी बमापुर वाली। हाँ ये मिरचैयापुर वाली, की भेल अखन? ये कथी सब करै छी? आँय? कथी करै छियै? खाना के तैयारी कर रहल छियै। देखने छी तरकारी काटै छियै। आँय ये दियादनी। हाँ। कहलहुँ काल्हि खुना तऽ जन्माष्टमी छै, की केना हेतै ये? काल्हि खुना जन्माष्टमी छै तऽ कल्हे खुना नयका नयका साड़ी पहिरल जैतै, चूड़ी लहठी सबटा चीज पहिरल जैतै, बुझलखिन? ये हमरा पास तऽ देखै छियै चूड़ी सब पुरनके है, एहि आर से नहि काज हेतै? बुझो ऐसे काज केना होतै? पुरान चीज एकोटा नहि लगै है, बुझलियै ने? हमर घर वाला साड़ी साया ब्लाउज चूड़ी सब चीज ला के देलकै, काल्हि खुना ला देलकै हमरा कि हमर कनिया सहतै, ताहि दुआरे काल्हि खुना भरि दिन हम सहबै। आँय? हाँ। आ राति में 12 बजे राति में कृष्ण जी के जन्मदिन होतै। राति में 12 बजे? हाँ। अच्छा। आ तब पूजा पाठ कऽ के आ ओहिके बिहान होके नहा सोना के जल तल डा ढारि के पूजा कऽ के आ तब दालि भात पापड़ तिलौरी सबटा चीज खैबै। कल्ले पारन होतै भोरबा में। तऽ भोर में पारन हेतै तऽ? हाँ। ओ काल्हि खुना पूजा पाठ केला के बाद के परसुका दिन पारन हेतै ना? हाँ। गे दाइ गे दाइ, ये की कहै छी दियादनी, ये मर्दाबा एखन तक नहि काज पर से एलै हन। ओ अयतै तब ने कहितियै से एगो नवका साड़ी साया ब्लाउज चूड़ी आ ई सब आनि दैते हमरा। आँय, आ से एखन तक नहि। आँय, लोग भोज के बेरी में कुम्हर रोपै है? हाँ? ई सब सामान लोग एक दिन पहिले लै है, बुझलियै ना? दूर आब जाओ। अहाँ सब है तऽ अहाँके घरवाला के बुझे के चाही ना कि एक दिन पहिले ला के सबटा चीज दे दै छै कनिया के। हमर घरवाला के एक बार कहै छियै, खाली जी से गिराबैत बड़ देरी है आ चट ला के हमरा दऽ दै है। ये चट। जी आदमी हमरो घर वाला आनि देतै। आँय, हमरा तऽ ई सब बुझले नहि छलै, ताहि दुआरे ने हम एना केलियै। आँय, ओ तऽ शुक्र मनाउ कि हम अहाँ लग एलहुँ हन पूछै लए, तें तें बुझो गेलहुँ, भगवान नहि तऽ ऐसन हमरा तऽ घर वाला सबके दे। हमर घर वाला बड नीक यऽ, बड नीक। हम कहले कि यौ परोड़ ले लेब, बैगन ले लेब आ भिंडी ले लेब, आदमी। सबटा तरकारी लेके एलखिन हँ। कहलखिन कि से तरुआ भगरुआ आइयो बना लिअ, आइ नहा खेलिए हँ तऽ दिन में से तऽ तरुआ। हमहूँ नहा खेलियै। नहेलिए हँ? हाँ। माथा मज के नहायल जाय, बेगर लहसुन प्याज के तरकारी खायल जाय है। शैम्पूए से हम केश धोलहुँ हन माथा के, देखै छियै? हाँ ये बड सुंदर पढ़ले बाल नहीं है सिल्केन काम। सिल्केन लगैया। हाँ दियादनी। आँय? बैसू, हम जाइ छी, इएह पूछै लए आयल छलहुँ। बैठू ना, आब खाना उना खाइए के जायब। नहि नहि, खाना बनाउ, हमरो बनबैके यऽ। मर्दाबा एतै तऽ खोजतै अङ्गनामे, तेँ जाइ छी। मर्दाबा कोनो खोजत तऽ कथी ये कहत? दियादनी कतौ ये चलि गेलियै की? कहलहुँ की की? अगर जखन जायब ने पूजा पाठ करै लए श्री कृष्ण जी के, हाँ, तऽ हमरो कहब। तऽ सुनू ना, रात में 12 बजे अहाँ उठल उठ के बैठ के अपना देरी पर बैठल रहब, हम अहाँके हल्ला करब ना, अहाँ चट सना निकलि जायब की? ठीक छै, सब किछु ओरियान केने रहब, हम चलै छी, खाना हम तऽ बनाउ। सबटा ओरियाइले छी, अहाँ ओरियालू जाके। ठीक छै। बुझलियै? बनाउ अहाँ खाना, हम जा रहल छी। गे दाइ गे दाइ, मर्दाबा आबै है तऽ कहै छियै ओकरा से हमरा ई चीज रे ई चीज आनि दौ, आनि दौ, किएकि हमहूँ ने जायब काल्हि खुना पूजा करै लए श्री कृष्ण जीके। आँय, देख आँचो बुता गेलै। आँय, कखन तरकारी बनेबै, कखन की करबै नहि करबै, मसाला जनैता के तनैता छोड़ि देलियै आ चलि गेलियै। देख भऽ गेलियै, मसल्ले पिसै छै। आइ तऽ बड सुन्दर लागै छियै दाइ, ड्यूटी फूल जाइते लागि रहल छियै। यौ केना नहि लगबै? आँय, अहाँके पता यऽ गे दाइ गे दाइ, ई मर्दाबा फेर सनकि गेलै, सनकि गेलै फेर, बुझाया शान्ति मुट्ठी फेर खा लेलकै। आँय, चलू ने कनि घर। फेर देखू, ई सब बात हमरा अखन नहि कहू, हमरा नहि नीक लागैया। कथी ने नीक लागैया? 3 दिन ओनाहितो तो अहाँ बर्दाश्त केने रहू। हमरा नहि हैत बर्दाश्त, अहाँ जते बुझै छियै तते। केना नहि बर्दाश्त करबै आइ? केना हेतै बर्दाश्त? जन्माष्टमी हेलै काल्हि खुना, काल्हि खुना जन्माष्टमी में आ हम सहल रहब, पूजा पाठ करब श्री कृष्ण जी के, तऽ ई सब नहि नीक लागैया। 3 दिन अहाँ बर्दाश्त करू। बर्दाश्त नहि हेतै। आइ अहाँ तते लागै छै एकदम सजि बुझि के ब्यूटीफुल छै एकदम, मन या चुमा लऽ ले। गे दाइ, गे दाइ, शरम विचार नहि होइया? आँय, एना के कहै छी तैयो अहाँके शरम नहि लागैया? कथी के शरम लागतै? अहाँ तेहन बात कहै छियै ने। यो कथी के तेहन बात कहै छै? कथी कहै छी? चल ने घरमे। पूजा पाठ लोक करतै तऽ उएह अथी कऽ कऽ आँय, आ फेर अहाँ ई सब बात नहि बाजू। फेर नहा लेब अहाँ, शुद्ध भऽ जायब अपन। ई सब बात छोड़ू, कहलहुँ की, काल्हि खुना जन्माष्टमी है ना? हाँ। तऽ काल्हि खुना हम सहल रहबै। एगो हमरा ले साड़ी नेने आयब, खरीद के आनि दिअ, ब्लाउज आनि दिअ खरीद के, साया आनि दिअ नवका खरीद के, चूड़ी एगो नवका खरीद के आनि दिअ, बुझलहुँ? ई सब आइ हे पैरमे देखै छियै पायलो नहि यऽ, पायल एगो खरीद के झुनझुन वाला आनि देब, किएकि देखै छियै बामापुर वाली दियादनीके पायल जे झुनझुन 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 पैरमे बजैत रहै, हमरा बड्ड शौख लागैत रहैया। अहाँ तऽ जे सब चीज देखसी करै छी, दोसरके देखै छियै ने आ चाहै छै हमहूँ ओना बनि जाउ, हमरा एते औकाति रहत तब ने हम अहाँके सब चीज देब। आँय, कथी औकाति यौ? आँय, कहाँ 400 रुपया कमाइ छियै, 400 मे हेतै? तऽ केना नहि हेतै? आँय, पूजा पाठमे लोक नहि नवका नवका चीज पेनाइ है, ओ नहि है तऽ कहिया पहिरतै, कहिया पहिरतै? इएह कहू तऽ। जकरा जेहे जुड़ै छै सेहे पेन्है छै, ई नियम नहि छै से नवके पेन्ह के होइ छै पूजा पाठ। तऽ नियम नहि है? आँय, हम ओनाहिते हम चलि जाउ या पुरने कथी? साड़ी पहिर के हम पूजा पाठ करै लए चलि जाउ तऽ की भऽ जेतै? ई नीक लागैया अहाँके? गाँव घरके लोक सब देखतै तऽ की कहतै? से कमाइ है 400 रुपैआ देहाड़ी आ एगो साड़ियो ने नीक पहिरने है, की कहतै? हमरा हिमताइ हैत कि नहि? अहाँके हिमताइ हैत कि नहि? हमरा नहि हैत, अहाँके झूठे सोच लै छै हिमताइ हैत। ई हैत के कहै वला छै? रे मनसा रे, रे कथी लए एना आँती उठै हो तोरा? अहाँके गाँव कोनो चीज हम कहै छियौ नीक नीक आनि दै लए नवका नवका, हमरा तऽ तोरा उठै छै आँती आँती। उठि जाइ हौ? आँय? लकबा धरौना कहाँ के नहि तऽ फेर कथी गाली दै छै? कथी करै लए छै पाबनि आ तब गाली दै छै, पूजा पाठ करै छै आ तब गाली निकाल। तऽ तू गायरे की सुने सरकार? तू गायरे सुने वाला छै रे? कथी? रे अभोगिया, तू गायरे फेर सुने वाला छै? आँय? फेर अथी करैया की वाला नहि तऽ इएह जाइ छै पूजा करै लए, बड़ नीक पूजा करै, संस्कार के अथी ना पूजा मानैया। तऽ अहाँके हम की कहलहुँ? कोनो खराब बात कहलहुँ? अखन कोन बात? नया नया साड़ी हम पहिन के जेबै ने पूजा पाठ करै लए। छै पेटी मे, उएह मिल जेतै, अपन लऽ ले। कतऽ है? चलू तऽ देखाउ। कतौ नहि छै। देखाउ तऽ अहाँ कतऽ है, देखाउ कतऽ है। ई सब नहि चलतै, ई साड़ी सब नहि चलतै। ई पुरनका हम पहिरै लए जायब, दागी वाला देखे देखिए। दागी छै? देखिए तऽ ई दागी वाला हम जाउ पहिर एगो के। मे दागी छै, एहिमे नहि ने छै। ई है फटलका पुरनका वाला पहिर पहिर के हम जाउ? आँय आँय यौ, एते मान दान कर छी तो हरदम के चढ़ने रहल। हम किछो नहि जानी, हम किछो नहि जानी। हमरा एगो नवका साड़ी चाही तऽ चाही, आ नहि आनि देबै तऽ फेर देख लेब। कथी के? घरमे टांडव कऽ देब, टांडव। तांडव करै छी साफ, अहाँ घिनबै वाला काम करै छी। है कथी घिनबै वाला काम करै छी रे मनसा? ई की बता के हम कथी तांडव करै छी? घिनबै वाला? अपनो नाम बेचे तऽ हमरो नाम बेचे के की लगैया? हँ, कनि सुतू ने। फेर हटि के रह, अखन हम 3 दिन हम हम की हेतै, की हेतै? नहि, हम 3 दिन रहब, हम नहि पबनी छोड़ब, हम करबे करब जबरदस्ती। आ फेर कहै छियौ हमरा कथी झूठा के नहि कहै? कयल कर। आँय, ई गलत चीज हमरा नहि नीक लागैया। सहल जे रहब काल्हि खुना, काल्हि से सहल रहब, अपने फक फका दे सब। फक फक जे कहबै से हम आनि देब खाय पियै वाला। कथी आनि कथी? देब? एगो नवका साड़ी तऽ कहै छी तऽ से तऽ जुड़बे नहि करैया आ जाइ छी हमरा हमरा से खेनाइ वाला चीज लिअ से शरीर कनि बनतै, ब्रेंट हेतै एकदम। हम की कहलहुँ? हँ। अहाँ आनि देबै कि नहि आनि देबै से पहिले बताउ। आँय, अखन हमरा नहि जा पाइ से हम आनि देब। अखन नहि यऽ तऽ की केलियै एते दिन जे कमेलियै, की केलियै रुपैआ? पेट मे खाइ छियै दू आदमी से कतऽ जाइ छी? हँ, दू आदमी गिर जाइ छियै, गिर जाइ छै खाली। रोज रोज तऽ ई मीठे मांस आनि के दै छियै, तेँ ने सजि जाइ है पैसा। हँ, फेन दै छै ने बात चारिओ दिन करैया। पर मीट माछ सब। हम किछो नहि जानी। हाँ। हमरा नवका साड़ी चाही, नवका साया चाही, नवका ब्लाउज चाही, नया नया चूड़ी चाही। बाप रौ बाप। हाँ। कते फरमाबैया ने, कम से कम 5 लोल में लिपस्टिक नवका लगा के हम जेब लोल पॉलिश वाला, तकर बाद एगो ए बड़ो बनाइए देब, बुझलहुँ? अरो बाप रौ बाप, ए बुढ़वा कहै छै। हाँ, ब्यूटी पार्लर। पार्लर में जते। अरे हाँ। सब चीज अहाँ बिलिये उठबै छी सब चीज। है, कथी भीड़ उठ कथी कथी? कथी नहि छै, कथी नहि करै छी? कथी कहलियै? चाहे चाहे छै तेहनो आ चाहे हम गोर बन जाउ, अथी बन जाउ। हाँ तऽ की? हाँ? बनबै नहि, बनबै नहि। देखसी लागैया दोसर के। मनसा, सुन ले एगो बात। हाँ, हमर खरियार की? के अगर नहीं आनि देबी तऽ हम नहीं रहबो ओहि घर में, अपन रहिया, हम नहिरा चलि जायब अपन। नहिरा चलि जायब? हाँ, नहिरा चलि जायब। किया रहिया नहिरा चलि? खुला खाइत रहिया, खाइत रहिया, बना के हाथ पैर झरकैया, खैया रह। हम जाइ छी, हम नहीं रहबू तोरा पर, हम अपन माय बाप लग जाइ छी आ ओतै कतौ अपन- जाइ छी? हम माय बाप लग जाइ छी, ओतै अपन जन्माष्टमी करब, ओतै सहब अपन। नवका साड़ी हमर बाप आनि देत खरीद के, हम ओते रहब। चलू घर में चलू, बतबै छी, चलू। नहीं, हम नहीं। चलू ने, हम बतबै छी ने, चलू। नहीं, पहले एगो बात कह। हाँ। आनि देबही कि नहीं आनि देबही? हाँ, हम आनि देब। आनि जे कहै छै से हम आनि देब सब चीज, मगर हम करब। सही में कहै छियै? हाँ, सही में। यो राजा जी, यो राजा जी। जे आँय, कहबै से हम आनि देब। लोक सबके देखै छियै सैं के अपन अपन बहू के नीक नीक आनि दै है, तऽ हमरा सियानता लागि जाइ है कखनो काल के, काश हमरो सैं हमरा आनि दैते नीक नीक चीज तऽ सब। गछलू नहि, हम आनि देब। आब अहाँ आबि के लाइन पर एलहुँ ने, आँय, आब लाइन पर अहाँ एलहुँ ने। तऽ हमरो दिमाग खुगले तब ले लाइन पर एलियै। अहाँ गुस्सा लागि एलियै, तुरन्ते कहानी कहनाइ स्टार्ट। पुछबो केलियै, खा लिअ, पानिओ पी लिअ? कथी आँय, पुछतै? नाश्तो सब पुछलियै? कथी पुछतै? आँय, खाली अपन लैके अथी मे छै। सब किछु देब, सब किछु देब, लेकिन हे हाँ। बढ़िया मोती झालर वाला साड़ी एगो नीक बढ़िया में चमक। अहीं के लऽ जायब मार्केट, जे पसंद करबै से हम कीन। सही में ये? हाँ, सही में, जेना ड्यूटी पर लागै छै तुरन्ते अहाँ जे मोन हैत से। जिया मेरा राजा, जिया मेरा बलमू। ए, ओना नहीं करू ना, 3 दिन कने तो कंट्रोल करू, 3 दिन। नहि हेतै कंट्रोल। हाँ, करे पड़त, 3 दिन दूरे रहू, 3 दिन अहाँ ए। भांग नहीं खेबै ना तऽ कंट्रोल भऽ जेत। हम भांग नहि खेबै तब हम चलू जिनाइए मुश्किल हमर। ए। कहाँ एते एते भांग खाइ छी। तऽ तें ने अहाँके संतुलन बिगड़ल रहैया। हाँ, भांग कम खेबै तऽ कम अहाँके अथी हैत। ताहि दुआरे काल्हि खुना सवेरे राजा जी हमर उठि के हमरा बाजार लऽ जेतै, हम नया नया साड़ी खरीदबै, नया नया चूड़ी खरीदबै, नया साया ब्लाउज सब खरीदबै। चीज खरीद देब, पायल तायल सब चीज, हाथ ताथ वाला, गला ताला वाला सब। हाँ, गलो में सुनने है, देखै नहि छी। हमरा अपने आप खराब बुझाइ। खराब बुझाइया ना? आब केनाहिते मेला जेबै तऽ ओहिमे तऽ चाही सज बुझ के। तब तऽ राजा जी अहाँ बैसू, अहाँ लए हम नीक नीक चीज सब बना दै छियै, बना दै छियै धाइ धाइ। हाँ, सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी यौ? बियाह करै छी तऽ ढौआ जेबीमे कसने रहब तभिए बियाह करब। ई नहि हुए कि पैसा नहि रहए आ बियाह छल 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 कऽ के कऽ ली, आ बहुत जे कहत कोनो चीजके पूर्ति करै लए आ ताहि कालमे नहि देबै तऽ एनाहिते छोड़िके चलि जायत नहिरा अपन। लैत रहब बाबाजीके बेल डोलबैत रहब।